की रे पीपी की हो हाल चाल? ठीक है। कथी कहे हमरा लागी स्वेटर है जैकेट? हाँ है। निकाल ना हुआ वही में बुझाया। केना है जैकेट? 750। 750? हाँ। देखिए ए 750 की एकरा तो 200 रुपया में कोई नहीं लेते। 200 में देबही? नहीं। ए 200 में भेटे है। 500 के। ए घाटा लगे हो घाटा बड़का। 20 गो रुपया रख है आ 180 रुपया हम बाद में हम पठा ले देब। लिए 500 में तो दियो 5 20 दे। ई सब बजै छै माथा। ले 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 घाटा लगता है। ला, ले तोरा। ओ ला बना ला लेल के सब पीढ़िए में लके भाई पैसा मांगले के गाड़ पड़ैत रहे है सब दिन के। ये पिपी बौआ कहलिए कहलिए हमरा ना बौआ के लागी एहन चाही। हाँ अपन बौआ नहीं दीदी के बेटा भेल है। क्या गो? एकेटा भेल है। क्या गो हेतै? बेटा कैटा होय है तो एके बाजी में एकेटा होतै ने। हर दिया में कहा कि अथी वाला ये पसंद है। खटियार वाला ल लेने कते में देबे कहू त? 500 में। अम्मा ये 500 रुपया देखने छियै? हाँ। हाँ। 500 रुपया दे मिठाई दाम एकर 150 रुपया दऽ देबै आ कथी कहै है 150 रुपया दऽ देबै आ सेहो पैसा हमर घरे आके लऽ लेब, ठीक है? आँय? हम घरे आके लऽ लेब, अभी घरे आके लऽ लेब। जा। सब तऽ उधारिये लऽ जाइ जाइ छै तऽ गाइरे खाली पड़ैत है सब। ए, पिपी बौआ ये। हाँ। केना छियै? ठीक छै। कहलियै हमरा ना एगो स्वेटर चाही कि बड़ जाड़ के समय चलि एलै आ हमर घरवाला से एकोटा स्वेटर नहि कीन दै बजार से, की कहू बड़ कंजूस। कते नीमन कलर। कथी भेलै? पहिलका रुपैआ। ए पहिलका रुपैआ मिले जेतै कोनो खाइ पचाबै वाला आदमी अहाँके हम बुझाइ छी। आ कहिया मिलतै दा? मिल जेतै पैरा ताकू बस एक न एक दिन मिलबे करतै। तऽ कते दिना पैरा तकिए पैसा लागी? ताकू न ताकू आब मिल जेतै तऽ मिल जेतै नहीं मिलतै तऽ नहीं मिलतै। पहिले एकर दाम कहू ने कते रुपया एकर? एकर दाम है 300 रुपया। 300 रुपया? हाँ। की है एगो बात छलै ई स्वेटर केना दै छ? स्वेटर केना दै छ? 300 में। ओ हमर पसंद है, हम पसंद केने छी बौआ। अहाँ के पसंद है? ई हमर घर वाली कल के लेने आवला। ई अभी हम पसंद कैलियै। ई कलर ओकरा पसंद है, अहाँ दोसर ला ई लेलू। हमर फेवरेट कलर है ता। हमर फेवरेट है, ई हमरा ये लगा दैया, पैक कर। ई अभी हम देख लिया अभी। नहीं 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 केहन बात कर छी ए बौआ? हमरा से दियौ ना अहाँ ओकरा। ये दैया गिराइयो देबै की? गिरा देबै त अहाँ गांव में दुकान करे त दोसरो दिन ला लेब ना। ई हमर अभी पसंद कैली 300 रुपया कल के हम एकरा से घटाबै छी की? बात बुझू ना, घटेबे करबै हमहूँ घटेबै। आ एना देखियौ हमर घरवाली नहिरा जाइ है ओकरा ठंडा लगे है कहलकै जे कीन के लेने आवला जल्दी से चलि जेतै, अहाँ हमरा काल्हि बड़ लऽ ठंडा लगे सारा दुआ घर वाला कीन के नहीं आन ए देब, अहाँ कथी दुश्मनी करू? कऽ रहल छी। नहीं ले ले हमरा नहीं से ले तऽ हम दुश्मनी केला हम तऽ कथी हम करू सौते अहाँके? छी, अहाँ से हम तऽ हैं? अहाँ से दुश्मनी करबै, सौते हम छियै। अहाँके कथी कहै छी तऽ हम अहाँके ओ ओ लऽ कऽ दऽ दियौ, ओ हमर पसन्द हवे। ई पहिले हम छू लियै। तऽ छू लियै तऽ अहाँके भऽ गेल। हम किनबै, हम नहीं, पैसा दै नहीं छियै। कोनो जरूरी छै, नहीं, दऽ दियौ। कैला से? कैला, कैला? ए अहाँ रारि करै छी बुझलियै कि नहि? अरारि गाँव में करै छी, अहाँके जे अरारि देखै करै देख रहल छी। छी पूरा गाँव के चक्कर हम बुझै छियै ना। कथी अहाँ हमर चक्कर कथी के बुझै छियै? चक्कर पूरा देखै छी गाँव में अहाँ तते बदमाशी करै छी हम ना। लेबै। एकरा पैक कर तऽ बुआ। एकरा पैक हमर नाम से कर। के लेबा दुनू में से? हाँ, हम लेबै, हम लेबै। हम लेबै। ओ तू हला तोरा देखे कते हम तोरा सब दिन अबै छी लेबला। आ पहिले के रुपैया कत गेलै? तऽ पहिले के रुपैया जेबै दुकान पर लेबला। ले पहिलो के रुपैया बाकी है, के दैया के दैया, ए, केहन आदमी अहाँ के सब? अहाँ जेना पूरा सबके मंगनीये अथी कऽ दै छियै। हम बौआ रखै छियै पैसा, कहू तऽ नहि कहू। नहीं रखै छियै हम। ओन तऽ में लेने जो हौआ उधारी देखियौ, है। कहैया कि नहि कहैया उधारी? यौ बौआ, देउर लगतै गाँव के देउर मजाक लगतै तऽ करै हमरो है। भाई लगतै बौआ, ना। हम लेने छी कहू तऽ सुनू हम तऽ बौआ रे, छियै। एकरा एकरा तू पैक कर। नहीं है, हम एकर ए सब दिन के ग्राहक छी हम, अहाँ नहि बेसी अथी करू। किया तऽ हम सबे दिन के उधरिया ग्राहक छी तऽ। के लेबा दुनू में से बजला? हम लै छियै। बौआ सुन, एक मिनट, एक मिनट दे ना बौआ। कते नीमन बौआ, 300 रुपया हम दै छी, पैक कर दे। 300 रुपया दै छी, 300 रुपया। केना छै रे 300 रुपया? हाँ, हम अखने तऽ दऽ ले दै छियौ। 300 रुपया हम ही दऽ दै छियौ ले। नहीं, हम अखने दऽ दै छियौ। तीन हम सए उधारी पाँच नहि रुपया, लेबै। 305 रुपया हम हम दै छियौ। केला से 350 रुपया हम दै छियौ। 350। ए कैला बेकार में 350 करै छै, 300। हम 350 रुपया देके हम 360 देबै ले ना। हम 400 रुपया देबै। हम 400 रुपया। 401, 402, रे हम 450 देबै ले ना। गे my. पैक कर, 450 देबै। 500 रुपया लिउ। ए बौआ, हम 600 रुपया ना धर। किया हम 700 रुपया रुपया देब, रुपया दऽ देब हम। एके बेर विदेश के पाई है ना ते पर फुफू करे छै, पाई कमाई में पड़ रही है। हमरा बुझल है एके बेर पाइ दोबर कमाइ कऽ में देलकै पड़ै। 700 रुपैआ। तो हमरा ला पैसा हम उड़ाऊ छुड़ाऊ कथी हाँ, करू? उड़ाऊ छुड़ाऊ। हमर पसंद है। लाउ ना, हमर पसंद है, हम 705 रुपया दै छियौ ले। हम 710 रुपया देबै ले। ए, बेसी जिद नहीं करू की। कैला हम जिद हमरा कर- संगे आर नहीं करू रे तऽ महंगा हाँ, पड़त छै, हमरा बुझ संगे लिया। आर नहीं करू। अहाँ के बुझै छै अपना आपके? कथी बुझबै? हैं? आँय, अहाँ कथी की भेल? बुझै छी? तू ही दुनू के दुकान वाला छा, एक कोई लेबो तो ला ना मिला के। कहै तऽ छियौ, हम लै छियै मिला कऽ। हम लै छी 710 रुपया में। 715 रुपया में हम लै छी। 20 रुपया, 720 रुपया लियो, पैक कर पाइ दो। कुट कुट काटे तोरा से, बुझले। ए तो जोरा पर कुट कुट नहीं काटे, मुझसे से कटतो। जो ना दोसर दिन लिए, हमरा जरूरी काम है। ये तो बात बुझना, अपना में कैला झगड़ा करे छै? दुकान वाला के कथी, ओकरा तऽ खुशिये लगे है। कैला खुशी लगते? हमरा पसंद ई कलर, हम फेवरेट कलर है। आ फेवरेट कलर हो, हमर घर वाली कहलकै ई कलर लेबै तऽ दाग उग नहि लगतै, ताहि तो दुआरे। घर वाली पहनतो आ हमर घर वाले के घर वाली नहीं पहनतो, बड़ शौक एक लागल। कोई ले ना, एक कोई के लेबी? हे, रुक ना, सा, तो बस काम कर। दुनू तभी तो झगड़ा कर सकला। हे, चुप रह। तोरा के दे। काउ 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 करै छै। ले दे कोई ला। तऽ लै छियौ ने। ई हमरा कते हे, लाउ ना, लाउ ना, लाउ ना। कैला बेकार में अहाँके मोटायल छियै, ई पातर छोट स्वेटर नहि होत अहाँके। हमर कनिया खियाल मियाल एकरा से कनि नमहर है, एतबे टा के। उ पातर के होते ने तऽ हम पातर भ जेबै, जिम करबै, स्लिम भ जेबै हम। ए, स्लिम होइ छै। नहीं खेबै, भाते नहीं खेबै, स्लिम भ जेबै। ए, लेकिन हम ही लेबै। तोरा 750 रुपया दै छियौ, तू एकरा पैक कर। बौआ, अहाँ 775 रुपया लऽ लू, पैक कर लू। केकरा करिए पैक? हमरा कर, बलुआ काउ काउ करै छै तो। हमरा करियो। एगो कोई 750, एगो 675, केकरा करिए ता? 775 कहलियै। हम 800 दै छियौ, ले धर, पैक कर, पैक कर जल्दी से। हम जल्दी। हे, यहाँ बाजि नहि सकै छी आप। 800 रुपया हम देलियै। 805 रुपया देबै। पाइ के गर्मी भऽ गेलो, धधाइ छै तू। हाँ, धराइ धधाइ छी। छै। हाँ, गर्मी भऽ गेलै, फेंके के है पैसा। हम अकर कतना रुपया दियौ अहाँके कथी? तू कते दै छी एकरा से कह। 805 रुपया। 805 रुपया? हाँ। हैं? हाँ। एकरा जे छै से हम 810 रुपया दै छियै। ले, हम 900 रुपया दै छी, कथी? ए, बड़का गर्मी भऽ गेलै हुआ। हाँ, गर्मी भऽ गेलै, कथी तू करबै? तू हमरा से पहलवानी कराबै छै? केना नहि करबै? एको रति बुझा छै गाँव में जे बेटी पुतोहु होय ढंग से करे? ला स्वेटर ला। हम 900 रुपया देबै, हम कहि देबै। हम 1000 रुपया दै छियै, धर, पैक कर। 1000 रुपया! बाबा बाबा, घर वाला सुनते तऽ मारबो करते हमरा। 500 के स्वेटर 1000 रुपया में हम नहीं लेबै, हम ओते बेवकूफ नहीं छी। बौआ, सुन ना। हाँ, पैक कर, पैक कर। अही ले लू बजर खसुआ, बौआ। तऽ लेबे हम करबै नहीं की? लेबै 1000 रुपया में ऊ वाला पैसा लाबा दुनू बजर बाजी खसुआ। से। हम दुनू अपन बाजी के कथी? अखने 1000 रुपया के छलुआ ओरा। हम अपन बाजार में लऽ लेबै तऽ एहन एहन केहन केहन बढ़िया बढ़िया मिलतै आ हमरा हम उ बाजार जे में। चीज आँखि पर गढ़े तकरा हासिल कऽ के छोड़ै हाँ, छी। तू तऽ रे बड़का ना। कबिलाइन छै ना। तऽ हमरा कबेलाइन कबिलाइन। कबेलाइन बेसी मुँह नहि फाड़ से कहि दै तऽ। छियौ। अखनी जेना तू हमरा 1000 रुपया में किनबेले ने, हाँ। बाद में तोरा देखब। जो ना तू, जो 1000 ना। रुपया के सामान है। कनका बेर में जाके कन बेरे बदर खसुआ, बेसी तोरा पैसा के गर्मी भ गेलै। आया 500 के चीज 1000 में बेच लेलिए। आब हमरा लाउ नफा 500। भेलै गो। लो 500 रुपया। हाय, हम लो, लो केना 500 दियै? रुपया। हाँ, हम अपन बौआ के लागी टोपी ल देबै। पाइ टोपी राखू ने, 100 के। आइ 500 रुपया नाफा करैलियो हने तऽ हम अपन बौआ ले ल जाइ छी, हमर बौआ पहनतै। हमरा टेकले आइ तऽ 1000 रुपया नफा भेलै, 300 के जैकेट।